नया कॉलोनी के जनता हमरा ई कहै लए एता कि अमुक जगह कॉलोनी बनेली है, हमरा ई समस्या है, तो ओकर तुरंत हम समाधान करबै। और ओकरा जे रोडके समस्या हेतै, जहाँ तक जे रोड बनैके हेतै, जे एक्ट कहै छै निगमके, ओ काम कऽ के उनका हर चीजसँ छुटकारा दिलेबै। जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी जे नगर निकायके चुनाव जहियासँ स्थगित भेल, आ मधुबनीमे जे मेयर प्रत्याशी छलथि हे ओ स्थगित नाम सुनिकऽ कतहु ने कतहु सब आदमी घर बैस गेला। आ किछुए कहि सकै छियै, आ ओहिमे कहि सकै छियै जे मेयर प्रत्याशी अरुण राय जी छथि जे स्थगित भेलाके बावजूदो जनताके समस्या हमेशा सुनै लए तत्पर छलथि हे। आउ किछु मुद्दा लऽ कऽ हिनकासँ बात करै छी जे एहि बीचमे जे छथिन से जनताके समक्ष गेलखिन, जनतासँ मिललखिन, कतेक समस्या सुनलखिन। सबसँ पहिले तऽ मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। धन्यवाद। अखन मधुबनीमे जे छै से एकटा ताजा खबर कहि सकै छियै अहाँके एलैए जे बसुआरा 38 नम्बर जे ई पहिले पंचायतमे छल, लेकिन पंचायती स्तर पर जखन चुनाव भेल रहै तऽ एकरा कहल गेलै जे पंचायतमे नहि अहाँ सब छी, नगर निगममे छी, तऽ नगर निगममे जोड़ि देल गेलै, तऽ पंचायत स्तर पर वोट नहि दिएलै। अखन नगर निगममे हुनका सबके जे 38मे पड़ै छथिन वार्डमे, लेकिन मतदाता सूचीमे लगभग 575 अहाँके जनताके नाम काटि कऽ हटा देल गेलनि हँ मतदाता सूचीसँ। ये लोग ना मुखिया चुनाव में वोट दे पाए, ना अभी तक मेयर के चुनाव जो हो रहा है उसमें भी वो जनता मालिक वोट दे पाएंगे या नहीं दे पाएंगे, ये अभी तक कोई कंफर्म नहीं हुआ है। 575 जो मतदाता मालिक हैं वो व्याकुल हैं, एसडीओ साहब के दरवाज़ा खटखटा रहे हैं। अभी तक इनको मतदाता सूची में नाम नहीं आया है। वो परेशानी के कारण वो रोड धरना पे उतरे हुए हैं। अब एसडीओ साहब क्या करते हैं वो 575 मतदाता मालिक के लिए, क्योंकि उनका कहना है ना हम मुखिया के चुनाव में वोट दिए और अभी जो नगर निगम बना है उसमें भी वोट नहीं देंगे तो हम कहीं ना कहीं वोट से वंचित हो जाएंगे। ये अन्याय है। ये अन्याय का समाधान एसडीओ साहब ज़रूर करेंगे, इसलिए एसडीओ साहब के यहाँ हम दरवाज़ा खटखटा रहे हैं। बाकी एसडीओ साहब जैसा निर्णय ले। अच्छा, तऽ ई 575 मतदाता जे छथिन, जनता छथिन, हुनका लए कतहु ने कतहु अरुण राय जी जे छथिन से आगाँ उठलखिन। एहि लए कि कतहु ने कतहु कहि सकै छियै जे हुनका मतसँ वंचित कयल गेलनि हेँ, तऽ की लागि रहल अइ जे अरुण राय जी हुनका लए कतेक सपोर्ट करथिन? उनको जहाँ तक हुआ हम एसडीओ साहब के दरवाज़ा तक पहुँचाने का काम किए हैं। कुछ लोगों से सबको लिखवा करके एसडीओ साहब को पिटीशन भी दिए हैं और निर्वाचन में भी दिए हैं। अब होता क्या है वो देखिए। अच्छा, अथी नगर निकायके जे चुनाव स्थगित कयल गेल तऽ बहुत नहि कहि सकै छी अपन जे भी मेयर प्रत्याशी जे केलखिन, लेकिन अगर अरुण राय जीके बात हुए तऽ ओ हमेशा जनसम्पर्कमे लागल रहला। आ जेना आशीर्वाद यात्रा अभियान अछि ओहो कऽ रहल छथि जे जारी छनि, तऽ अपनेके सब जनताके बीचमे गेलियै तऽ केना की लागि रहल अइ, जनता केना अहाँके समक्ष एलखिन हेँ, कतेक समस्या लऽ? देखिए, और प्रत्याशी के बारे में बोलना नहीं चाहते हैं, लेकिन चुनाव आज हो कल हो परसों हो होना तय है। ऐसी स्थिति में जो भी प्रत्याशी हैं मतदाता मालिक से संपर्क करना चाहिए। हमारा अपना व्यक्तिगत सोच है कि चुनाव जब भी हो, हम जब मेयर प्रत्याशी के उम्मीदवार बन के 1 से 45 वार्ड में मतदाता मालिक के पास आ गए हैं, तो हम जब चुनाव हो हम चुनाव के मैदान में घूमते रहेंगे, हर मतदाता मालिक का आशीर्वाद लेते रहेंगे। ये हमारा अपना सोच है। ये सोच के तहत हम काम करते रहेंगे और हम जहाँ भी जाते हैं मतदाता मालिक हमको भरपूर आशीर्वाद देते हैं। हमको उम्मीद है 1 से 45 वार्ड के मतदाता मालिक हमको मध्य के मेयर के कुर्सी पे बैठाएंगे। अभी तो दूर दूर तक लगता है कोई भी प्रत्याशी हमारे कहीं से नज़र ही नहीं आते हैं कि कौन प्रत्याशी हैं, क्या है, क्या करते हैं। ये जहाँ भी जाते हैं मतदाता मालिक का कहना है। आ जेना अपने घुमलियै तऽ कतेक अहाँके लागल जे मधुबनी नगर निगमवासीके जे छै से बहुत समस्या छै, अहाँ समस्याके कतेक देखलियै? समस्या के बारे में जितना कहल जाए कम छै। आदर्श नगर कॉलोनी, गौशाला रोड, बूढ़ी माई, ओकर बाद चलि जाउ मंगरौनी, हर जगह रोड जर्जर छै। ई हमर नया 15 गो जे वार्ड जुड़लै हँ ताहिमे ओहो आबै छै। मैनाथपुर, कुसमौल, ओहो सब बहुत अच्छा स्थितिमे नहि छै। कतहु नाला नहि छै, पानीके जल जमाव छै। 1987 में हम डीएम साहब अशोक सिंह के समय में हम उनका साथ हमरा मौका मिलल और उनका साथ जे ई बाढ़ एलै, ई बाढ़मे जहाँ तहाँ गेलहुँ, ओहिमे देखलाके बाद हमरा ई लगल कि डीएम साहब अशोक सिंह कखना होइत छुतरी पुलमे ई पानी निकासीके कॉलोनी से लऽ के गाँव तक निकासीके व्यवस्था केलखिन। लेकिन संजोगवश ईश्वर के की छलै आशीर्वाद, उनकर बदली भऽ गेलै, ओ काम नहि भेलै। हमरा डीएम साहब अशोक सिंह के बात याद है, मतदाता मालिक के आशीर्वाद से हम बन के आबै छी तऽ 1 से 45 वार्ड के जनता मालिक के हम ई पानी से छुटकारा दिलेबै, ई हमर वादा है। अच्छा, चुनावी मैदानमे जे छै से बहुतो जे मेयर सब प्रत्याशी सब छै से बड़ा आरोप प्रत्यारोप लगा रहल छथिन, तऽ अपनेके की ओहिमे नाम छै? देखिए, उनका काम है, फितरत है आरोप लगाना। हम न किसी के प्रति आरोप लगाए हैं न लगाएंगे, क्योंकि हमारा ये नेचर नहीं है। हमको अपना काम पर विश्वास है। पहले भी 1 से 30 वार्ड में हर गरीब को, किसी का बेटी का शादी हो, कोई बीमार हो, किसी का काम किसी प्रकार का रुका हो, कोई मंदिर हो, कोई मदरसा हो, जब भी जो आए हैं हमारे घर से कोई खाली हाथ वापस नहीं गए हैं। और जब हम कुछ नहीं थे तो वापस नहीं गए हैं। तो मतदाता मालिक के आशीर्वाद से हम कुछ बन के आते हैं तो 1 से 45 वार्ड में मतदाता मालिक भी समझ रहे हैं, जितना कहा जाए कम है, हम 4 चांद लगा देंगे। यानी कतौ ने कतौ अरुण राय जी के कहनाम छनि जे केओ आरोप प्रत्यारोप लगबै छै तऽ ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि अइ। हमरा ई जे अछि से भारत लोकतंत्र छै, सबके बाजैके जे छै से स्वतंत्र छनि, अपन जे जे बाजै छथि, लेकिन कतौ ने कतौ अरुण राय जी कनिको पर आरोप प्रत्यारोप नहि लगेथिन। हम कहियो नहि लगेलियै हँ, नहि लगेबै। उनकर सोच पर हमरा कोनो सोच नहीं है। ओ सोच भगवान हुनका दे, हमरा एहन सोच भगवान नहीं दे। हम अपने आप के जे छी जे करै छी ओ करैत हेबै। एगो निगम के अगर समस्या के बात कयल जाय तऽ नया नया अहाँके कॉलोनियो बनि जाइ छै, जतऽ जतऽ प्लॉटिंग होइ छै तऽ नया नया कॉलोनी होइ छै, ओ निगममे इंक्लूड होइ छै। तऽ मानि लिअ निगममे जे छै कतहु नया कॉलोनी बनलै तऽ ओकरा केना की, अगर मेयर बनै छथिन अरुण राय जी तऽ केना की सपोर्टिंग रहतै? नया कॉलोनी के जनता हमरा ई कहै लए एता कि अमुक जगह कॉलोनी बनेली है, हमरा ई समस्या है, तो ओकर तुरंत हम समाधान करबै। और ओकरा जे रोडके समस्या हेतै, जहाँ तक जे रोड बनैके हेतै, जे एक्ट कहै छै निगमके, ओ काम कऽ के उनका हर चीजसँ छुटकारा दिलेबै। और उनका बुझेतै कि जतऽ हम एलहुँ हँ, जे मेयरके प्रत्याशी बनिके एला हँ, अगर हम जीत के गेली तो उनका हम उचित से छुटकारा दिलेबै। जहाँ नया वार्ड बनलै हँ, जतऽ नगर कॉलोनी नया कॉलोनी बनलै हँ, तो ओकरा हम अगर कोई याद हमरा करत कुछ लोग के साथ पिटीशन के साथ, तो ओकर समाधान हम निकालबै। जनतासँ की कहबै? जनता के तऽ हम बीचमे रहलहुँ हँ, जनता के बीचमे छी, जनता मालिक हमरा सब लोग आशीर्वाद दे रहल है। और हम की छी, लगभग जनता हमरा जानि रहल है, ताहि कारण हमरा साथ जनता जतऽ भी जाइ छी, जतेक कहल जाय कम है, भरपूर हमरा आशीर्वाद मिल रहल है। और कहि रहल है ई जे अभी सरकारके नीति है, जे बंदीके ऐलान भेलै हँ, ताहिमे कोनो प्रत्याशी नहि आ रहलै हँ। अहाँ आ रहल छी तऽ कहीं ने कहीं अहाँ कर्मठ दारू छी, अहाँके हम जनता मालिक सब मिलके अहाँके वोट देब आओर अहाँके विजय बनाके मेयरके कुर्सीपर बैठायब। जेना मेयर प्रत्याशी अरुण राय जी छथि, चुनाव स्थगित भेलाके बावजूदो ई जनताके बीचमे हमेशा जे छै से अपन सक्रियता देलथि है और आशीर्वाद अभियान कऽ कऽ या जनसम्पर्क अभियान कऽ कऽ जे भी कऽ कऽ, लेकिन ई हमेशा जनताके बीचमे रहलथि है और मेयर बनलाके बाद जनताके बीचमे ई हमेशा रहता। आ जेना जे किछु टॉपिक पर भी ओ जवाब देलथि है। तऽ एहि वीडियोमे एतबे, फेर हम नया टॉपिकके साथ फेर पुनः हिनका साथ किछु दिनके बाद बैसब आ फेर एहि बीचमे कतेक जनताके समस्या अबैया, केना कि हिनकर जनताके सपोर्टिंग अबैया, फेर अहाँ सबके सामने हम उपस्थित हैब। धन्यवाद।